केहन दिन दुनिया चल अइलो ऐसे कुछ कहा के नहीं। वक्त तो देखै छ हां ओंघरिया दै है चौकी पर में आ हम सासु भ के मछली तैर रहल छी, खाना बना रहल छी। आय कह त एहन कहू चार लक्षण पुतौ के भेला हरदम गुदुर गुदुर फुसुर फुसुर मोबाइल ल के करैत रहै है। केकरा से बतियाई है नहीं बतियाई है से नहीं जान। भरो दिन ही मोबाइल फजियौने रहे है भरो दिन। आ हम जे चार गो बात कहियो त हमरा कहते सास माय कहैया कहैया हमरा बात। आइ काल के पुतौ से के जीतते के जीतते? पुतौ बन जाए है सास, सास के बना के पुतौ चूल्हा लग बैठा दै छै। हम डार पिटी टूटे है, गर्मी से मन अलबल करे है, हमरा चूल्हा लग में बैठल नहीं जाए है। आ से धोछी के बेटी सुने छै हे कन्या कन्या। हेलो कहली कि हमर रिचार्ज काल खत्म हो जते, रिचार्ज करवा दियो ना। ऐसे नहीं मन लगत रहे, मोबाइल में पैसा नहीं रहे है तो। हे हे की करे छ हे हे कन्या? हे जा ना चूल्हा लग में केकरा से भर दिन बतियाइत रहे छ तू? ए मौसी के बेटा है ख मम्मी जी। मौसी के बेटा है चाची के बेटा है? छोरा बतिया फोन काटा काटा फोन, जा मोबाइल लग में। अच्छा ठीक है भाई रे, फोन रखे छ करका काम छे। कथि कहै चूल्हा लग में देखा देखा चढ़ल मछली तोरे छलिए, मन उलबुलाय लागल हमरा, मन उलबुलाय लागल। कनिको देर जे चूल्हा लग में बैठे छी त दू दू हाथ करे जा फेंक लगे है, दू दू हाथ दैबा हो दैबा। ओते नीक से मछली तोरा आ नीक सन के झोरै है, बुझला? नीक सन के झोरै है। कनि काल हम एगो बीड़ी पी लै छी। हेलो हाँ कहली कि अहाँके मन लगैया? अरे हमरा एको रत्ती नहीं मन लगैया। पहिले कते नीक अहाँके दोकान पर आबै छली घूमै ला, हँसी मजाक कते नीक होइ छलै। एतऽ जाकऽ तऽ भरि दिन हमर सास हमरा से काजे करबबैत रहै। हाँ आब केकरा फोन धरा देलह? ओ मौसी केकरा फोन धरा देलह? मामा के बेटा है ये। माँ हरवा नहीं, हमर बेटा हमरा जिम्मेवारी धऽ के गेल है कि हमर कन्या के देखभाल करिहे। आई कन्या हमरा बस में रह जाए तब ना उदाम भऽ गेलै ई बगिया। उदाम रख फोन, फोन रख। ठीक है रखै छी। ध्यान लगा के खाना बनावा, खराब होय त खाना। अत पर में हम बैसल छियै। आइ काल के बसल पुतोह मिल जाय है से नहीं जाने कनको नहीं सास ससुर के कहल में रहै है, अपने मन से चलते बेकहली कही के नहीं तन। हे गे आधी आधी रतिया सोनमा नींदियो नया आबै छौ, हे गे याद बड़ा सताबै छौ, सोना मागे फोनवा बंद तोहरा बात आबै छौ। बुझाक त एक भोर से बौआ रहल छी। हाँ एहि गाँव में आबि के आ से देखा हमर सोना के, हमर डार्लिंग के, हमर गर्लफ्रेंड के कोन घर छै हाँ से नहीं जाय। हमर सोनमा बियाह कऽ के आबि गेलै सासुरमे आ हमरा नीके नहि लागैया। हाँ ओकरा बार बार कहै छलियै गे सोना गे तोरा से हम प्यार करै छियै, तू हमरे से बियाह करिया। आ से देखब ई ढोराइपुरमे बियाह कऽ लेलकै, कोन घर है नहीं है कन हमरा तऽ मालूमे नहीं छै। आब कतऽ भटकियै हाँ कोन गलीमे जाकऽ भटकियै हमरा तऽ किछु समझमे नहीं आबैया। तीन चारि गो गली छान मारि देलियै लेकिन एखन तक घरके पता नहीं चललै। आब की करियै देखै छियै केकरोसँ आब पूछिए पड़त हमरा। यौ बाबा बाबा के छ बौआ? कहलहुँ लछत्तरपुर के एगो लड़की एहि गाँवमे बसै छै तऽ ओकर घर कोन है यौ? यौ कि कोन गाँव कहलियै? लछत्तरपुर के एगो लड़की एहि गाँवमे बसै छै। लछत्तरपुर के? हाँ हाँ। किनको लछत्तरपुर बियाह भेलै हन? हाँ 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 याद आबि गेल, याद आबि गेल। एगो घर छोड़ के दूसरा घर ओकरे ओकरे छै। ओ ओकरे छै? हाँ बौआ। मतलब बगले में है ना? हाँ। शौचालय वाला पैसा दिए रहल 14,000 रुपया। यौ अहाँ सनकि तऽ नहि गेलहुँ माथा दिअ ना। यौ हम पाइ बाँटै लए नहि एलियै शौचालय के, हम तऽ कुटुम्ब भेलियै ओकर। ओ हाँ हाँ कुटुम्ब भेलियै हुनकर। चलै छी बौआ सुनू ना, ओ कम से कम 10 रुपया दऽ दिअ ना, खैनी खेला नहीं है, बीड़ी पियला नहीं है। सही में अहाँ सनक गेलहुँ। अहाँके बेटा पुतहु नहीं है? हाँ, बेटा पुतहु से मांगूंगा ना या, मगर मार पीट के यहाँ पर भगा देलक हन, कौआ काठी के तरह पड़ रही छी अकेले मच्छरदानी में। बउआ रात के चले अब सुते ला हमरा पास। हम कहाँ सुतेंगे, कहाँ बैठेंगे, कहाँ क्या करेंगे, उससे आपको मतलब क्या है? अरे गांव के कुटुम्ब भेले तो हमरो कुटुम्ब में नहीं होबै। ठीक है बाबा। हाँ। बउआ पागल हो गया है, पेठिया पर से हम आए हैं से झिल्ली बोरी लेके आएंगे। हाँ, बात बोलता है बुझक छुच्छा के पूछा। जब तक खाना खा के एगो बीड़ी नहीं पिए छी तब तक जना हमर पेट में का अन्न नहीं पचे है। मांस भात जे खेली है दोसर रंग के मन के स्वाद भगल मुंह के। एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी दादी। के छ रे? एक्चुअली में ऐसा था दादी कि मैं लछतरपुर से आया हूँ। लछतरपुर के लड़की इस गांव में बसती है, उसका घर नहीं हमको पता है, उसका घर थोड़ा बता दीजिएगा तो अच्छा रहेगा। एम्हरा? हाँ बोलिए ना। एम्हरा? हाँ। लछतरपुर वाले के घर में आबि के पूछे छी कि लछतरपुर वाले के घर कहाँ है? हैं? क्या बोले दादी? तू के छ रे? यानी कि यही लछतरपुर वाले के घर है। वएह लछतरपुर वाले के घर छै, हम ओकर सास भेलिए, तू के छी रे? हमरा जान के त ई सास छै। आय आ बुझा केना हम बता दिए कि हम फलां आदमी छियै, ओकर लवर छियै। आय अगर बता देबै त हम त एते से मारि पीट के भगा देत। कोनो न कोनो बहाना बनबै पड़तै, घर में पनाह ले के दे। हाँ। रे छौरा के छी तू? My गोर लगै छियन, गोर लगै छियन। My? हाँ, हमरा चिल्लखिन। नहीं नहीं चिल्लखिन। के छ तू? हिनकरे पुतहु के, हिनकरे पुतहु के, हिनकरे पुतहु के मामा के बेटा भेलिए। मामा के बेटा? तो एना कह ना, आ जुग जुग जिया, जीता रह जीता रह, निके रह निके रह। हे कनिया, हे घरे में छे कनिया, हे तोहर भेल हे कनिया। त my हम जाइ छै घरे में मिल लै छियै। आ जा जा घरे में छै, घरे में। हां अकेले छै? हां अकेले, तोहर दीदी घरे में। हां जा बुझ। काम त बनि गेलै, काम बनि गेलै। आ ओहो हमर जाने मन के चले छै घर में, जाइ छी। आ बुझ त हमर पुतहुआ के भै छलै मामा के बेटा, हम केना नहीं चिन्हलिए? पहली बात हम कहे देखने तो नहीं ने छियै, केना के हम कान पकड़ के मटि देलिए बच्चा के। के तेरे कठोरा दिल तो है गिरे नहीं चौकी से लोर, के तेरे कठोरा दिल तो है। जान चुनाला केना बिसरि गेला गे एते जल्दी? हाँ अरे तू केना चलि एलियै त? केना चलि एलियै? हाँ गे पूछैत पूछैत लोक पहाड़ पर चलि जाइ छै, आ ई त तोहर सासुरे छौ। हाँ लोक से पूछैत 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 तोरा सासुर तक चलि एलियौ। तोहर घर नहि पता छल तैयो एगो बुढ़बा से पुछलहुँ, फेर ओ बुढ़बा बतेलक, फेर तकर बाद तोरा आँगन एलियौ आ तोरे आँगनमे आबिके आ तोरे साउस से हम कहै छलियै दादी फलामाके घर कोन छै? मायके। तब ओ जाके बतेलको एना एना बात। हमर सास अगने में छ? हाँ। बाप रे बाप, ओ तो हमरा मारि देत। गे डार्लिंग, गे तोरा किया मारि देतौ? हाँ हमरा रहिते हुए तोरा कोई कुछ कह सकै हौ? हाँ किया? हमर सास जनते त हमरा मारती ना। जनते केना? हम तो बहाना बना के लिए। बहाना? हाँ। कथी कहली तू? कहलकै अहाँ के छियै? तो हम कहलिए, हम कहलिए अहाँ पुतहु के मामा के बेटा छियै। हाँ? हाँ। तू तो बड़ा चलक छी, बड़ा चलक छी गे जनुआ गे। एगो बात कहियो? हाँ। तू हमरा ला जोड़ा सेट चूड़ी लेली कि ना? जोड़ा सेट चूड़ी? हाँ हाँ चूड़ी तो आनने छी। आ देखी तोरा ला की सब आनने छी। की सब? या देखी जोड़ा सेट चूड़ी हौ। हाँ ई देखी एलता छौ गे, हम अपने मनिहारी के दुकान में से लऽ के एली। खटखटाबै हो गे। कनिया। हाँ my. तो अपन भैया के खाना खाय ला दहो ना, नहीं खेतो? हाँ my they छियै खाय ला अपना भैया के। जल्दी से खिया दहो ना, ठीक। भूख ले प्यास ले लहन। बाबा my घरे में दुनू भाई बहन सब बाहर निकल के आबा ना। हैया बाबा बतियाबा बजबा बाहर में आबा आबा आबा। कनी हैया आ कनी खिस्सा बतिया। खाना पीना खिया दो। कथी कहतै? अपन बहिन के सासुर गेली खाना पीना नहीं खियल, हमर नाक के नहीं कटब, खाना पीना खिया दो। हम खियाते। हां ये मैं कहलिए खाना खाला ना तो कहै छै हम वहां से खा के लिए हन। खा के लगा? हां हम खाइए के लिए। कथी दै छै एम्हर? जा कथी छलै? नहीं कुछ कुछ नहीं कुछ नहीं नहीं खैबो। आ नहीं अच्छा नहीं कुछ रह त आराम कर। हां आराम करे छे घरे में। बाप रे बाप, बाल बाल जान बचलो गई, नहीं तो आई तू हर सास मारे दे तू। आय हर अपने डर से हालत खराब है। बुढ़िया बड़ा बदमाश है। छोड़ ना छोड़ ना, बुढ़िया बदमाश है त की भऽ गेलै? अपना सब आराम से रह, घरे में रह। कोले चुना ले इनी की कहै छी? चूड़ी खाली ले के अइले हां, एगो गला सेट नहीं लेके अइले। गला सेट त पहिरने छी। ई बहुते भारी है। त केहन चाही? एकदम पतला में छोटा सा। गे एगो नया मॉडल निकललै हन, लेबही? हां लेबही? हां त ठीक छौ, तू टेंशन नहीं ले जाने मन। गे तोरा जे चीज चाही से चीज तू अपना लभरवा के कही, तुरंत के तुरंत आनि देतौ। एत्ता पर बैठिए के ना, जल्दी से लेके आओ। अच्छा ठीक हो, गला के हरावा देतौ गे यारावा, जाइ छु अखन त हम तुरंत लके आबै छु। ठीक है। आ ना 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 गिदा गिदा ई त गला के हार हमरा आनिए देते। ई वाला गला के हार निकाल के उ वाला पहिर लेबै, कितनी नीक लगती ना। बौआ जाइ छह? नहीं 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 जा रहे हैं, फिर आ रहे हैं, 2-4 घंटा के बाद हम आ रहे हैं। आबै छ? जाइ छ? ई कोन बात भेल? नहीं आ रहे हैं। अब अइला त 2-4 दिन रहबा नै? हाँ रहेंगे रहेंगे, 10 दिन रहेंगे। हम आ रहे हैं, थोड़ा 2-4 घंटा के बाद आ रहे हैं, कहीं थोड़ा काम पड़ गया है ना बाजार के। अच्छा। वही बाजार जा रहे हैं। आपको कुछ खाना है लेना है? एक मुठ्ठा बीड़ी ल लिहा। बीड़ी ले, बीड़ी। ठीक है ठीक है मम्मी जी, प्रणाम। खुश रहा। लेकिन जे बात है बड़ नीक भ्या है कनिया के, लेकिन कनिया के भ्या तो जेना दोसरे रंग के लगै छलै हन। भाइये न ओ मामा के बेटा, मामा के बेटा, हाँ मामा के बेटा छै, बढ़िया छै, आबैत रहो जाइत रहो, हमरा कोन दिक्कत है, भाई बहिन मिलतै नहीं। क्या दिन हमको मिलना हो गया डार्लिंग से, जा रहे हैं मिलने के लिए, एहि दुआरे दुकान हम बंद करके आ तब हम जा रहे हैं। बुढ़ी से ए दादी के लछत्तरपुर वाली इएह गाँव में रहै छै? लछत्तरपुर वाली? हाँ। की काम? काम छै ने। की काम है बौआ? कनी भेंट घाट करे के छलै। ओकर के छियै यहाँ? ओकर हम छियै, मौसा के बेटा छियै। मौसा के बेटा हमर पुतोह के मामा के बेटा आयल छलै हन, मिल कऽ गेलै। ई कोई मौसा के बेटा छी? लछत्तरपुर वाली के मौसा के बेटा छियै? हाँ, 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 हमरे पुतोह छै लछत्तरपुर वाली। अहाँ के पुतोह छै? हाँ। ए गोर लागै छी, गोर लागै छी। आ नीके रहू, नीके रहू बौआ। आ मिला एलियै बहिन से? हाँ हाँ कनी मिल लेबै कनी। नहीं देखल हा घर? घर देखल हेतै तब तऽ पुछबे ने करती। तो चलो चलो चलो, कहे के चाही ना, हमरे पुतोह छै लछत्तरपुर वाली। अहाँ के छै? हाँ। अखन से हम बौआ रहल छी, 2 घंटा से बौआ रहल छी। कह तोरा नहीं पता छल हन गाँव के नाम? प्रथम बेर एलियै हम, दुकान हम खोलने छियै मोबाइल सबके। बौआ बियाह के फोटो में तोरा हम नहीं देखने रहिय। हेबै दुकान सब पर हेबै। मनसुखा बाबू हे ये की भ रहल छै? रेडियो सुनबै खाली बस। जा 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 ये भौजी आहे गाना सुनते सुनते सुता गेलै। कौन एते सुंदर ने गाना चलो, ये मौसम बड़ा बेईमान है। अच्छा अच्छा आ ठीक छै, देखा दे हमरा कनी। अच्छा ठीक। लछत्तर हमरा पुतहुआ के मौसा के बेटा छै। हम जाइ छी तो। अच्छा एहि घर के बगले में घर छै, जा मिल लिहा। बौआ गेल छलै? नहीं नहीं, अपन बहिन से भेंट घाट करे ले, घर के बगले में छ। और सब सुगा कुछ देर पहले मामी के बेटा आयल छलै, भेंट क के गेलै हन। अब मौसा के छौड़ा छलै, हमरे से एड्रेस पूछल के छल कि लछत्तरपुर के कोई रहै है अहाँ के गांव में, तो हम ही बतेन छलियै ओकरा कि चल जाओ आगे घर छै। हम गेल छलै हन। ई मौसा के बेटा है के मौसा के भाई बहन रिश्तेदार कोनो छूट जाय शादी के बाद, हम नहीं केकरो रोके टोके छियै, नहीं केकरो रोके टोके छियै। कोई है आंगन में? के ए ए ए ये मिल गया झुना लालियो। हां गिदैया गिदैया या तो केना हां छै लेलियै यौ? आइ मोन भेलै अहाँ से मिलै के, पूछैत पूछैत हम एलियै, 2 घंटा हमरा लग गेल बौआ। दूर जाउ, हम तऽ अहाँ से नाराज छी। किया नाराज छी? पता भऽ गेल तऽ छिड़ियाइ छी की? छिड़िया के कोन बात है यार? पहले हमर रिचार्ज खत्म होय वाला रहे छले, अहाँ हमर मोबाइल के रिचार्ज कर दै छी। अखन तू अहाँ हम कऽ देब, एहिमे कोन बात? रिचार्ज काल्हि खत्म भऽ गेल, अहाँ के फोन कऽ के कहबो कऽ देब रिचार्ज, एहिमे की मोबाइल नहीं है, तुरंत रिचार्ज मारि देब। सच में? सच में। ये एक बात कहू, अहाँ बहुत नीक छी यौ। से देखै छलै हम कते खाइ पिए सब ला दै छलहुँ आ कते घुमबै छलहुँ। आ पता है अहाँ के हमरा तऽ कहियो रिचार्ज नहीं खत्म हो, मोबाइल जे फुटि गेल अहाँ केना मोबाइल खरीद के हमरा देले छलियै? तब अहाँ भूलि गेलै, कहियो फोनो करै छी से कहू? फोन नहि करै छी, फोन नहि करै छी, झूठ बोलबै अहाँ? केना हम बुझबै? तऽ हमरा पहिले 2-2 घंटा बतियाइ छलियै कि नहि बतियाइ छलियै? ओइसियो हमरा अहाँके याद बहुत अबैत रहैया। अहाँके याद हमरा तते आबै छै से मोन नहि लाग। अहाँ हम मिलला मौसा के बेटा से। हाँ माय, बौआ भटकि गेल छलै, हमरा से पुछलकै तऽ हमही कहलियै हमरा पुतहु छै, चल मिला दै छियै। नहि खाना पीना देलक, खालका नहि, माछ भात भेल छलै बौआ, खा ली तऽ। अच्छा खा लेबै, खा लेबै, कनि बतिया लै छी पहिले कनि। ये माय कहलियै खाय ला तऽ कहै छी कि अयबे करी नाश्ता पानी कऽ के। हाँ हमरा बियाह में खाए के अबै ह, हमरा बियाह में नहीं छलै हमर भाई एतऽ। वएह बियाह के फोटो सब में नहीं देखने रही। हाँ तऽ नहीं छलै एतऽ, ई विदेश रहै है ना। अच्छा हाँ तऽ विदेश छलै तऽ विदेश रहै छै, भूल गए के बात भेल कन्या? नहीं विदेश रहे हमारी भाई ना, ओहि के चलते नहीं आयल छलै तऽ आई भेंट करे ला। बैठू कुटुम, बैठू बैठू बैठू। कहलिन माय ठंडा के बोतल आनि देथिन ना एगो। ठंडा के आनि दिअ? हाँ। अच्छा ठीक छै। कोन लेबा, आम वाला कि पानी वाला? आम वाला ले लेथिन। आम वाला? हाँ नीक। अच्छा आनि दै छी, बैठा भाई। ठीक है, गर्मी छै, आनि दै छी। हाँ आनि दे। आपका दिमाग नहीं है? हाँ देखिए हम ओनाहिते बोल दिए, बोल दिए ना, आप संभाल लिए। आ संभाल ले, अगर हमारे सास जान जाते तो नहीं। सुनिए ना, हमारे लिए क्या लेकर के आए हैं आप? लेके कौन बारी गप है, मोबाइल में है ना पैसा। अरे पैसे से नहीं ना होता है जी। क्या लीजिएगा और क्या लेकर के आए पहले बताइए? मोबाइल लीजिएगा? नहीं मोबाइल नहीं चाहिए हमको। तो कथी चाहिए तो? हाँ हमको ना, हमको क्या चाहिए? एक मेरे लिए सैंडल आन दो। सैंडल? हाँ। ये कौन भारी गप बोले हैं, कौन 500 का होगा? हाँ तो लेकर के आइए ना। क्या बढ़िया, आप सुन दुबरा गया मगर पहले कितना मोटाए थे। अरे आप लोग दुबरा जाता है कि मोटाता है से कहिए? आपको पता है आपका चिंता बहुत होता है, इसीलिए खाना वाना नहीं खाते, इसीलिए दुबरा गए। हमको बच्चे नींद नहीं होता था आपके द्वारा। कन्या हाँ माय तखनी सोते बैठले छ, ला दहा भाई के ठंडा पिया दहा आन देलियै। हां बहुत पता 45 गो रुपया में देलकैया। 45 रुपया में? त ई फेर आबथिन। कैला ई फेर आबथिन? ई वाला नहीं, ई वाला नहीं पिए छै, दोसर ल ली। की बात है बौआ, बड़ नीक हम जाइ छी। आम वाला है। हां जाइए, ठीक है हम जा रहे थे, जाइए ना लेकर के आइएगा। ठीक है हम लेके आएंगे, ये कहे हैं। हां हां बौआ कहां चल गेला? आबै छै, थोड़े काम छै कनी। आबै छ? हां आय काम छै ने त कोनो आबै छै, रौदा छै, आराम करता नै। नहीं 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 my उ बात है ना, कनका पान उन खाए ला जाय छथिन चौक पर। अच्छा हाँ। तोरे भाई है ना मौसा के बेटा? हाँ हर मौसा के बेटा है। ठीक छै। हाँ ठीक छै, जा जा जा, बाय बाय। नहीं पिल के भे ठंडा रख दिह। ला केकरा तक छ, मौसा के बेटा ना? हाँ मौसा के बेटा है। अच्छा ठीक, जा रख दह। हां रख दह उ। हां रख दह। किया ने किया हमरा कनिया के चाल छिछा अजीब लगे है। आ धमाधम धमाधम आइए मौसा के बेटा मामा के बेटा सब आबै छै, की बात छै? अगर अबै छै एकर मौसा के बेटा मामा के बेटा तऽ समधिनी के बात जरूर पता होतै, समधिनी के कहि के आबैत होतै। समधिनी के फोन कऽ के पूछै छियै आखिर की बात छै जे खाने मौसा के बेटा के खाने मामा के बेटा के भेजै छै। सबटा बात समधिनी के फोन कऽ के कहै छै कि बजेबे करै छै, सबके भेंट घाट भऽ जेतै, हमहूँ भेंट घाट करि देबै समधिनीसँ। समधिनी हमरा कहियो ने फोन कैले छलखिन हँ, आइ अचानक समधिनी फोन कऽ के हमरा बजलखिन हँ, कहलखिन हँ कि इमरजेंसी बात छै, अहाँ जल्दी आउ। ये माँ के झगड़ा भेल तो कहीं दीदी से बुझलही? हाँ हाँ झगड़ा भेल तो ओहि दुआरे कॉल केने होते। अरे बौआ तो झगड़ा लड़ाई होते तो दाई फोन करते रहे ना, दाई कहाँ फोन केलकै है, समधिनी फोन कऽ के बजलकै है। अरे कुछ बात होते तहने ना कॉल केलखिन हन। अब सुन ना, वहाँ जाए के बाद ना से झगड़ा लड़ाई नहीं करे के, दाई के समझेबिन, ठीक छै ना? अरे बौआ एते हम बुड़बक छियै जे हम झगड़ा लड़ाई करबै? अरे हम तो बेटी वाला छियै, हमरा त 10 गो बातो कहथिन त हम बर्दाश्त क लेबै। हम ओत लड़ाई झगड़ा थोड़ी ना करबै जाके, ओत पर त कोनो समस्या के हल प्रेमे से ना हम करबै। अब जा रहल छी, हुआ जाए के बाद पता चलते केना की होते। ठीक ठीक। कुछ मंगरो की बोलो तू किया रुसल छी? अरे रुसल नहीं रहियो तो की करियो हैं? बिन पूछले तू शादी क लेला आ छोड़ के तू हमरा चल लेला, कते कठोर भ गेला तू हैं? ऐसन बात नहीं है। केना केना एतऽ हम पहुँचली जे हम ही जानै छी। साला कते गांव बोआला के बाद ई गांव के ठिकाना मिलो तब जाके हार दार के हम तोरा लंगे लियो। सच में? सच में। गिदा गिदा भने चले ले, हमरा तो बहुत याद आवे छै। हां कनिया, हां मां ए कनिया कहलिया की करे छा बौआ? निक छी ना? हां निक छी। निक छी ना? खाना नहीं खिया देलो फुआ बेटा के? नहीं, फुआ बेटा कहै छी कि से निक से रहै छी कि नहीं, तो ओला कहले हम बहुते निक से रहै छी, हमर सासु बहुते निक से रखैया हमरा। अच्छा बतिया बतिया, हम बाहर में छे के। हां के तो छी के बेटी, हम त अब तोहर सारा बात बुझै छियो, सारा बात बुझै छी। रुक तू, अब तू घरे में रहबे, घरे में निकले छियो बाहर आ गेट हम बंद कर दे छियो। तू भाई जरा भर दिन बतियात रह। बाप रे बाप, डरे ले गया छलो ना जेना आइलो धकमका देली। कह देबे जब कह देली जे फुआ के बेटा छ त हमर सासुरे सकर तो एकदम से बैताली बुड़बकी है। सच में? सच में। तो हम रोज आयल करबे तोरा से मिले खातिर। हां आब जे हे, ऐसे हम तोरा इंतजार करबो। पक्का? पक्का। ठीक छ त इंतजार तू कर। रह आब घर में रह, आब समधिनी जखने अयतै तखने जाके ई घर खुलतै, ओहिसँ पहिले नहीं खुले वाला है। आब हम गेटे पर में बैठे छियै, देखै छियै कोन मामा के बेटा, कोन मौसा के बेटा, कोन फुआ के बेटा आब अबै है के। हम आते आ गया हूं मिलने, मेरा इंतजार करना। हे बाबा कतऽ जाइ छै दीदी ला? हां की छै ई? दीदी काल के बौआ रे हमरा एगो खरीद के नहीं ने जाई है। अच्छा ते हम नहीं ले लिए। अच्छा दीदी ला जावा, दीदी तो तोहर नहाय ला गेल। नहाय ला चल गेल। आब तोरा घर में आराम कर, आब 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 जा ले छै। ना ना आई घर में कहां, आई घर में गर्मी लगे, आई घर में ठंडा है, जा आई घर में। हां जा रह, आते रह। हां रह रे बहू के बेटा रह, आब तोरो बंद के लियो। आय आब कोन नाती अबै छै तकरा गांती हम बांधि दै छियो। सबटा छौरा मर्दबा ढेंगर ढेंगर के हमर पुतहुआ लंग में आवे आ केहन खेलक रे हमर पुतहु, मौसा के बेटा, मामा के बेटा, फुआ के बेटा, चाचा के बेटा, भतीजा के बेटा, कथी छै कथी छै? आय बाबाजी के बेला हाथ हाथ गेल, हमर बेटा ते विश्वास केला हमरा पा, माय के हमर कन्या के ध्यान रखिए आ से एकर कन्या त गोल खेलाइ है के, गोल खेलाइ है। सबटा बात छौरा के कहबै, सबटा बात हम कहबै। बाबा यौ हां कहां कहां तनी आराम नहीं करबै? आराम? हां अहाँ घर नहीं गेलियै? घर कहाँ जे गेलियै? नहीं गेलियै, आराम करबै। आबो आबो आराम करू। बात ये ना अहाँ के दीदी गेला कन दोसर के कल पर से पानी भर के लबै ला। पानी भर के? हां अहाँ आ चल आ चल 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 चलू, आई में पंखा चला लेब घर में किया गर्मी लग गेल। हां रे बाबू के बेटा गर्मी लगता। आब खाली बस समधिनी आबि जा, समधिनी आबि जा तब एकरा सबके देखबै छी खाली। के है मामी के बेटा समधिनी? की बात फोन कलखिन ई? हां राम राम समधिनी, की हमरा राम राम कहब? प्रणाम मम्मी। अच्छा निक रहो सबटा काम काज छोड़ के अइलो हां। बैठ, की कहै छी? बैठ बैठ। खाली एमे आम है रख लिया। ई बौआ के भेलखिन? ई हमर बेटा है। यहाँ ने केटा बेटा है हमर? ई अहाँ के बेटा है? हां हां बियाह बेर में त याद रहलो कन्या में नहीं? हां आयल छले। हां त की है कोनो बात? बात छै समधिनी। कोन बात? अहाँ के ना ननद के बेटा आयल है अहाँ के बेटी से मिले ला। ननद के बेटा? अहाँ के ननद के बेटा आयल है, अहाँ के उ कथी कहै भाय के बेटा आयल है, अहाँ के उ कथी कहै है अहाँ के जीजा के बेटा आयल है। यहाँ ई की बाजि रहल छी? हमर सब भतीजा सब बाहर रहै है, यहाँ एकोटा नहीं रहै है। समधिनी सही कहै छी हम, अगर नहीं विश्वास है तो हम देखा दू। हमरा नहीं विश्वास होइया। मम्मी दिखाथिन दिखाथिन त। अच्छा देखाओ तो समधिनी। रुको रे बौआ, समधिनी की बाजि रहल छथिन? आय कहै कि सब भेंट करे ला आयल है, हम निकलते तहन ना हम देखबै की छै नहीं छै। कन्या फुआ के बेटा के लग बाहर आब, आब ना, आब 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 ना। My हां हां हम हमरा छी, आब बौआ आब। कथी ठंडा मंगलखिन? हां हां ठंडा वाला दुकान गेल छै लेकिन बंद हो गेलै। हाया आ मैं हो जा गोर लग मां आ रे बौआ रे बौआ के गेले घर में घुसली आबू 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 आ आ आ हैया अहाँ ननद के बेटा ई कहलकै कि हम एकर फुआ के बेटा छियै। आया आया बौआ आगे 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 साहब तोरा कहने छलो बहन से दूर रह दैया दैया ई त कहने छलो बहन से दूर रह जा स्कूल में साथे पढ़े कहने छलो रे बहन से दूर स्कूल रह में साथे पढ़े छले रे ई अहाँ के हमरा बेटी के सासुर तक पहुंच गेलै जे हमरा भूल गेली तू हमरा भूल गेली रे भाई तू भूल गेली हम तोरा केना बिसरि तोरा गेली। कहने छलो हमरा बहन से दूर रह लेल। अहाँ के ननद के बेटा नहीं है? हमर ननद के बेटा नहीं हमरे गांव के छोरा है। आ पता तू आ हे हे बन ए भूल गेलै एकरा ए दास कमजोर है एहि दुआरे भूल गेलै my बेटा। बुझा मोटरसाइकिल पर से गिर गेल होतै दुनू तू my के बेटा। छी तू के छी? फुआ के बेटा फुआ के बेटा फुआ के बेटा मारू मारू मम्मी मारू और मारू। अरे हमरा कुछ समझ नहीं बांध दियो गाती आय बांध दियो गाती रे नहीं, नाती भागे अरे छी पाछे। भाग भाग पोता रुक तू आ तू कत भागले देखलिए समझिनी अतबे न ई मौतिया के बेटी है यो आय गाय कुमार में कैले ये समधिनी। कम से कम शादी के बाद सुधर जो ना। अतबे नहीं रुको अखन देखाबै छी पकड़ खेलकरी खेलकरी पकड़ तू। नाक कान कटवा देले नाक कान कटवा देले हमने बुझे छलो कि तू एते बड़का कुलछनी निकल धछिया गांव के नाम हंसा के रख देलक मम्मी। बाप रे बा हमर नाक कान कटवा देलक हो बौआ पीपन आलू चॉप पीपन आलू चॉप हां हैया हैया हे दीदी हैया आ जता ई त मनिहारी वाला है। अरे बंगा के नाती देख दे सबके सब चल जाओ कि हमरा बेटी से दूर रहिए तू लेकिन तू हमर बात नहीं मानली ना। तोरा कहने छलो बहन से दूर रह लेल तोड़ दे कहने छलो तोरा बहन से दूर रह लेल हम आय हमरा पहले ये झगड़ा से कलम से कुमारी से आई त रिचार्ज करे वाला। अरे छोटवा कथी कहै कहने छले ना ई रिचार्ज करे छले हमरा मोबाइल में मोबाइल में रिचार्ज करे वाला हां आई मनिहारी वाला है। अच्छा सब हमरे गांव के है। एक्चुअली में एकरा से हम प्यार करै छी। नहीं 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 एकरा हम गला का हार नहीं देलियै आय कि नाक वाला नहीं देलियै कि कान वाला नहीं देलियै कि चूड़ी के सेट नहीं देलियै तो तू नहीं लेबा विदाई में? पायल नहीं देलियै पायल बनाई देलियै। विदाई में नहीं कुछ चाहिए? विदाई में तोरा कथी चाहिए विदाई में? हम अपने कमाई छियै अपना दुकान से रंग बिरंग के कपड़ा सब हम लेकिन अपने नहीं करै छी। नहीं विदाई हमरा नहीं चाहिए। गोर दै है ना आशीर्वाद में दै है के गोर लगाए कथी? गोर लागू गोर लागिया हां गोर को बेटा गोर लाग अरे एकरा मार एकरा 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 मार रे ना सारा धुआ आरो की वाला मर जइया हनी एक्सीडेंट भ जेतौ गे धछिया उ छौरा सब के की करबै हम अहाँ के बेटी के नहीं राखब घर में हमर बेटा के जिंदगी बर्बाद कर देलक दैया के दैया के यह न कटौनी यह छिहत्तरी मौगी रहता है 70 गो लभर रखने रहते नहीं हरते सही बात कहलिए समझिनी। अरे से मन ने भरलो से मन ने भरलो गे धोछिया आय गे कुमार में कैले त कैले कुमार में करे छलो त झाप दै छलियो छाउर ल के आ बियाह के बाद करबी तब त ससुराल से बेघर भ जेबे। अही करे समझिनी अगर हमर बेटा के पता चलते त रखते एकरा नहीं ये समझिनी कहियो त बौआ कनी नहीं नहीं वाला रखते। बात छै जब कुमार में केलकै त केलकै हमर बेटा के नाक कटा देलक कि धोछिया बियाह हो के बाद उहे किरदानी माय हमरा माफ कर देथिन अब हम ककरो से नहीं बतियेबै। भरि दिन जा अंगना में छोरा मर्दवा डोर लगौने एगो या भैया गो जाही एगो या भैया गो जाही कौन सासु होता है जाते कुछ देखला के बाद हो बर्दाश्त करते पुतोह के घर में रखता है। सही बात कहै छी एहि तरीका से हमरा माय ने त उ सास के प्रणाम कर सास के कही माय माफी मांग सास से मांग माफी मांग मांग सास से माफी। बाप रे बा अब वही सब कहू हम की करू अहाँ के बेटी के राखू कि भगा दू की नहीं, नहीं नहीं रखियो अहाँ के पैर पकड़ै रखियौ। छी अहाँ हमरा बेटी के केनाहु छाड़ ध के झाँप के राखू घर में अगर ई नहिरा में देता त लोग सब हमरा थू थू करके मार देत। अही सबके बात पर में एक मौका एकरा दऽ रहल छी अगर आइ के बाद अहाँ के बेटी एहन कोनो गलती केला तो सीधा झोटा पकड़ के घर से बाहर निकल हां दे। ठीक सही बात कहलिए जाओ ठीक छै जाओ ठीक वहाँ से है ठीक है मम्मी जाइ छी। कहता बुझियो तो सब्सक्राइबर बाबू एहन एहन पुतोह देखने होबै कतौ आँय जे नाक कान कटवा देलकै हन एहन करे के चाहिए। अरे कुमारि में लड़की की करे छै नहीं करे छै नहिरे तक बात रहे छै लेकिन शादी के बादो जे एहन कांड करते आँय त नीक लगतै नीक लगतै कनी कहियौ त ई त सबके नाक कान कटा देतै सबके इज्जत माटी में मिला देतै। ताहि दुआरे कहै छी हमर पुतोह जे तरह के हरकत केल हँ अपने सब एहन हरकत कहियो नहि करब नहीं तऽ बसल बसायल घर उजड़ि जायत।